पीछा करै छी देख छौड़ा मार खेबी तू दादा अरे दादा हम तऽ चाहबे करै छी अहाँ हमरा तीन चारि थमर मारू ओहि गाले मारू ओहि गाले मारू पिछवाड़ा मे मारू लेकिन हाथ से नहीं चप्पल से बुझली अरे कोनो बात नहीं अहाँ चप्पल से मारू चाहे अहाँ झापर मारू हम सब देख, बर्दाश्त कर हम लेबै समझा देने छियै हमरा लगन नहीं कर देखू ना अहाँ सिर्फ हमरा जने हाय हेलो मात्र करू अहाँके हम कतऽ पुगा देब जे अहाँ बाते छोड़ि दियौ हेलो ना हाय हेलो करना छौ ना तऽ हमरा कोनो ठाव पुगना छै बुझली हमर टांग छै ना हम लड़के चल जेबै बुझली ना हमर पीछा नहीं कर ए से सुनू ना मरनी आई कथी? Love you love you too कहतो हमर ज्योति आ बेसी बक बक करबी न ई देखै छी ए, बेसी आई के बाद हमर पीछा करबी न हम भैया के कहि देबो कहि दै छियै सार जान जाय या चाहे जान रहे पीछा करना है तो हम नहीं छोड़बे हे ओते हमरा ला नहीं ओकियाउ घर में कम खर्चा नहीं है कोनो एगो चीज नहीं जोड़े छी त पड़ैया हमरा विदेश से जे भर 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 कहने छी ना बजला से नहीं होई है कनी कह कऽ देखिए ना अहाँके तऽ कथी है खाली ड्यूटी करू पैसा कमाउ आ पठबै छी आ घर में नून नहीं है कि तेल नहीं है कि जीर नहीं है कि मरीच नहीं है कि कथी नहीं है सब जोड़ा पड़े मरनी के ट्यूशन देखियौ ए भौजी रुकिए हम अहाँके फोन करै छी इहो दिमाग कैला कहने छियै भौजी देखू ना उ छौड़ा फिर हमर पीछा करै छै छौरा उ रूपचनमा छौरा अहाँके फेर से पछा करैया हाँ भौजी आई तो हमरा पीछा कर देलको तऽ I love you कहि देलको अहाँ कथी जवाब दे I love you two हम कहले I love you two कह तो हमर जुत्ती एनी आओ एगो बात अहाँके हम सिखा दै छी देखियौ उ छौरा जे सब दिन पछा करैया ना हाँ। आइ तऽ जवाब देलियै अगर ओहिके बाद जायत ना तऽ चप्पल खोल के एक चप्पल मारब गाल पर हे सबके सामने में जे बेइज्जती करबै ना तऽ अहाँके पीछा नहि करत बुझलियै जाउ घर में एक तऽ भाई टेंशन कर दैया आ ऊपर से ई पढ़ा जेतै तऽ 10 गो छौड़ा एकरा पछा लगतै सुंदर की नहीं है तऽ गांव के छौड़ा सब रहे एकर पछा पड़ल ई रूपचन्ना के तऽ हमरा जे हाथ लगलै ना तब अकल ठिकाने लगेबी हम रुकू कैला अखन तऽ जाइ छी या मरनी घर में रहू हम अबै छी ओकरा ठिकाना लगैने ए एकरा कथी तू एना एना झाड़ै छी कथी कथी है राय के पत्ता है कथी है राय के पत्ता तऽ हमहूँ जानै छी सुखबै छी कैला ये बिरिया बनाबै रे बा राय के बिरिया होइ छै कि बथुआ के बिरिया होइ छै के आ एते दिन से कथी के अथी खाइ छला तरकारी अही के तरकारी खियाबै छलियै उ जे रहली बिरिया से एकरे बिरिया छलिया हाँ गे तब बनो बेसी से सार बड़ सबदगर लगही की खाय में सबदगर कैला नहीं लागत बनाबऽ पड़े तब न भीड़ पड़े तब न खाली हुरा में भीड़ पड़ैया गे खाई बेर में तब बुझाबे ने करही राय है बुझाई पूरे बथुआ के जब भी मुंह में मारी तब फटाक दबा रस ठोर सब में लाग जाई दुनू भाई तऽ तेहे छी फटाक एहे, फटाक गिरलै, करे बला। गिरलै। हेलाउ ने गिरही कहाँ दुन भैया उठल तऽ एगो बात कहै छियै अरे बा ई कैला फायर भेलै फायर भेल फायर होय वाला बाते है अरे बा एगो बात हमरा कहू छल रुपा दीदी अपना देवर के अते छूट दऽ के रखने छियै कि गांव के छोरी के जिसकायत केकरा जिसका देल की फेनु केकरा जिसका देल के फेनु से ई त बुझै नहीं है जे तोरा जिसका देल कहाँ से ये, हमरा नहीं जिसकल कहिए हमर जे मरनी जाय है ट्यूशन पर हा तो उ सब दिन ओकर पाछा करे है आई अंठे संटे I love you I love you कहै है त पीछा जे हमर भाई करै छो त अगाड़ी त तोहर ननदो रहैत होतो ना हाँ चुप हो ना कला मूर्ख जी का बात करे है वो आगा आगा रहे तो कथी रूपचनमा के दुआरे से रूपचनमा आबे हमरा जिसका आबे ओहन बात नहीं बाजो हाँ त हमरा बुझाइल ताहि दुआरे हम कहि देलियो अब ओना कथी ओना कथी ओहने भने घर तक लो राघवे भाई के त एहने कहो आई ओकरा जिसकते त ओकरा जिसकते त ओकरा जिसकते नहीं नहीं हमरा एगो बात कहू हमर अथी पढ़ जाए है ननद तो ओकरा जे रोज रोज कहते I love you I love you पीछा करते उ निमन बात बुझाइया छोड़बे नहीं करा के पकड़ के कथी तू सब। कहलो कथी कहि देलको है छी घर में? नहीं, हम पढ़े छलिए, कहू ना। अहाँके हम एगो बात कहि दै छी, हम गेल छली रूपचन्ना के घर, बुझलियै? हाँ। हम कहलियै बहुते बात उत, अगर आइ के बाद अहाँके जे रास्ता पे कुछो कहैया तऽ स्कूल में तऽ प्रिंसिपल रहै है, ओकरा जाके कंप्लेन करब, बुझली कि ने? हाँ भौजी, हम बुझलिए। आइ के बाद कथियो हेतो ना, हम सर के कहि देबे। सर के कहब आ उ रूपचन्ना जे पछा करत ना, हाँ। तब अहाँ ओकरा भैया भौजी के जाब कहब। हम तखनी कहि कहि लिअ तऽ कहलकै जाइ छी हम रूपचन्ना के कहऽ लागी। हेते भौजी, हम कहि देबे। जाउ घर में। हेते। इहो पढ़ के जाइ है, एकटा मुसीबत बज कऽ के लऽ के अबे, सब दिन हम जाउ नया नया आदमी से झगड़े करऽ लागी। सब दिन कहाँ दन इहे खेत पटते भाई, हमरा पटबे के शौक ने ओए ओना हमर गहूम पीला ए, पीला हुसैन भऽ गेल। साहब। कथी भेलै? जुलुम भऽ गेलै रे भाई। अरे जुलुम? कहले हमर भाई के देखले हा। तोरा भाई के नहीं देखलियो है? कथी भेलै वहां से? आई पकड़ा दी ना त मुंह फोड़ देबै, पूरा गांव से ना कटबै ने हमर भाई। आई हो वो ओते लाल प्यार करे छ तब तो आई ओकर मुंह केला फोड़। वही दुआरे त छौरा सिक्का पर चढ़ गेल है रे। होशियार चंद की कहियो कहाई नहीं है, उ लवली कन्या ना हो, ओकरे ननद ना है, की कहियो ओकरा ननद के खराब खराब बात कह देलके, कहा दो I love you कह देलके या। अब I love you वो कह देलके या? होय वो छोरा के दिमाग का तो चोरे चल गेल से I love you कह देलके ओकरा बेफालतू में। हां, I love you कह देलके, उहे बात के लागी उपराग देवे हमरा देह से लवली कन्या हमरा घर के पूरे अंगना के माटी कर देलक, हमरा हमरा परिवार के बेइज्जती बेइज्जती कर देलक। है तो ई गलत बात है, तो तोरा बेइज्जती बात नहीं करतो तो कभी पूजा करतो। सर के हमरा गांव में न रहू, गांव से उठ बात निक बाहर बाहर कत कर बात। हम तो कहियो जत्ता भेटे छ ना। वही दुआरे तोरा घरे देखले हा। हमरा घरे त नहीं होला। तोरा से बेसी सात घाट आओ। हो तो सब दिन आबै छल, आइ नहीं एलै हमरा घरे। यार कत मिलती कत जी खोजे रे। हम कहते हो एकटा बात सुना, ओइ परती देखले त परती? हाँ। परती पर से बहुत छोरा सब रहै छै, ओहे कहीं गेल होतो। ए सार जाय जोई परती में ओकरा फुटबॉल बनाबै। फुटबॉल बनै हा, सार के उंगरा उंगरा बेंग देके कुदै हा। ओहन बात कहते केकरो? एक बीता के जान दै छोरा आ केकरो I love you हु कहते कहू त। मरनी मरनी रे छोरा, तू नहीं सुधरबी? जब तक तू हमरा प्यार के एक्सेप्ट नहीं करबी तब तक हम नहीं सुधरबो, हम एने बिगड़ले रहबो। देख हम तोरा कहि देने छौ, ई चप्पल देखै छी? हे मरनी एगो बात कहियो। हमरा नहीं छौ। तू केना करै छ? हम तोरा लागी मरी लागी तैयार छी, तू कहबे हमरा इंडा में से कूद के जान दे, हम इंडा। हाँ, जो ना त मर ना त ककरा सुनाबै छी? देखी मरनी, तू कहै छ मरी लागी हम मर जेबो। त मर ना त ककरा सुनाबै छी? तोरा फंसा देबो हम मर के, से बात कह दै छियो। देख हमर पछा पछा नहीं आ। ए मरनी एक बेरी I love you के I love you. रे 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 सुन रे, ए सुन रे, ए बरा देख तोरा तोरा नाम मरने? हां भैया। लवली कनिया तोरे भौजाई हौ? हां। अरे तू एकरा तू कथी गंदा गंदा बात कहै छी रे? मरनी गए हम गंदा बात तोरा कहलियो? नहीं, तू तो बड़ नीक बात करने हां छी। देखला निमन बात कहै छौ? नहीं भैया, ई सब दिन हमरा जिसकाबै छौ। अरे ए, जिसका अगर हम जिसके लिए झूठ के फट के हम भैया मार खेबे बुआ तो बुझ ले। नहीं, एकर भौजाई के ऊपर रख देबे कैला रे? ऊ I love you क के I love you कैला कहली ओकरा? I love you नहीं, I love you. हां सुना सुना आओ, अब सुना ना। कथी सुना ना, कथी सुना दे रे? रुको ना रुको। तू ऊपर आके पूरा टोलबैया से देब एगो लड़की के लागी तू। तू शांत रह ना, ई लड़की बड़ बढ़िया, हमरा बियाह करा दे ना। बियाह कर बे, बियाह कर बे, बियाह कर बे। ओ भैया और मार एकरा। बियाह कर बे, बियाह कर बे तू एकरा जोरे ई गांव में कहीं लोग कथी कहता? गाँव के तो कथी बगले तो सुंदर कता हम नहीं मिलता। करबन त साला ई तो मार दे। देखो भैया, देखो भैया, तू दिया दी दिया दी हमरा में झगड़ा करी जा, दिया दी झगड़ा मार हमरा। ई कौन गांव कही रे? अपने गांव के तो हमरा पसंद आ रे। पसंद है पसंद। मार रे हमर भैया मारे के इनको मारने लगे। हमरा कथी के माया लागतो, हमरा माया करने छी छै। माया तू ये खराब खराब बात कह के तू पूरे एकर भौजाई देखी त भौजाई के हमरा बेइज्जती बेइज्जती कर के घरे तोरा कल कोनो माया लगे जाओ। बेइज्जती कर दे अपने मरे तोरा माया लगे कि भाई काज कुमार है ओकरा हिसाब बे कर देख दीजिए। रुकन कान कान मुंह ना कान छो। अरे बजबे के रखतो रे, रे? अरे बजबे, अरे बजबे, अरे बजबे तू बसता और मारे। देख तू मार जी। अरे मारी हो तोरा तो सब मार। अरे मार भैया। के चल गए तू जो अब अपना घरे जो, हेते। तो अपना घरे जो तू आब एकरा आब बोल आब आप छोड़ दो हमरा, तुम्हें छोड़ लगी ने सार तोरा कारण से हमरा गर्लफ्रेंड भाग गेल गो।